ये देखना है, ये देखना है, लो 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 देखो, ये देखना है तुमको, और देखना है, लो देखो, लो देखो, और देखना है, लो लो देखो, देखो ना, देखो। अच्छे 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 करता है कमीना, मुंह फुला देंगे दुगला तेने। लड़की देखने आता है कि तू सब्जी खरीदने आता है रे? हाँ हरामी कहीं। सब चीज बात और तय कैले छहु न, जे आइ कुटुम पूरा फिक्स आ रहल य। हाँ, फाइनल केने छियै सब कुछ। हाँ। सब कुछ फाइनल केने छियै। आ खाना के? खाना उना आब लड़का लड़की पसंद होते तकर बाद ना। पसंद होबे। अरे घर देखी में जा रहल छियै तऽ लड़का लड़की जब ये पसंद होते तऽ अधनो चढ़ि जेतै। तब वो बतियाल हेबै ना। हाँ, बतिये नहि छियै, सब कुछ बतिये छियै। से बात है, पहले लोग न खाना बनाता, नाश्ता पानी चला दे, देखै छै फाइनल फाइनल भऽ गेल तब अधर चूल्हा चढ़ा चढ़ा चूल्हा देलक। चढ़ा आ तब रुकू न, खा के जाब, रुकू खा के न जाब, खा। हाँ, हाँ, ई सब हाँ। जगह के नियम है ना? नियम है, पहले के बना के रखै है। सही बात। गे कनी एकरा सबके सरिया दही ना। तखन से करिते छियौ मौसी, तोरा अरे की बुझाइ कर न, केना होतै, हमहूँ तऽ संग लागल करिते छियौ, कनी कोच बात दही पूरा के देखै छी कोशिश तऽ। शनिचरी के देखा देखी में एलियै या ललिया ई सब चीज नहीं करतै। तोरा तोरा बुझै कह न, तोरा बजेलियौ एहि दुआरे ना जे कनी मदद करबै से कह। हम तऽ मौसी हाँ? तोरा तऽ मौसा नहीं छौ गार्जियन। हाँ। तऽ शनिचरी के मनसुखिया के बियाह कऽ दही, आ हम तऽ असगर छियै, हम अखन नहीं 5 साल बाद बियाह करबै। मैं की कहैत रहै छी जान छै, बूढ़ भऽ जाइए ने तब बियाह करिए तो। ना ना, बूढ़ में। नमस्कार। तामस से। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। सब गोटा के प्रणाम, इकट्ठे इकट्ठे प्रणाम। प्रणाम सब गोटा के। हम ई गोर लगै छी मौसी। यहाँ से कुटुम्ब सब छथिन? हाँ, यहाँ कुटुम्ब सब छथिन। तऽ जाजिम के कनी सरिया दे। आबऽ में कहीं मुंह भरे खसबो कैलिया? नहीं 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 नहीं। आ ना। कोनो दिक्कत नहीं ना भेल? कोनो दिक्कत नहीं भेल। सब ठीक ना? हाँ। हाँ हाँ, सब ठीक है। कहीं पानी मंगाऊ तऽ। हाँ हाँ, जरूर। कनी रहू ना। हाँ, आबै छी। क्या है मनसु, क्या छै? की की पानि कहियौ लऽ के ना, आ, की पानि केना? लऽ के। भेलै, नहि भेलै सब से। ठीके है, अपन कहियो। अपनो तऽ हमसब देखै छी अहाँ सबके तऽ बड़ी देर से इंतजार जेंट्स में क्या करै करो छी। ने, देख रहल छी अहाँ सब अपने अरे- व्यवस्था में छियै लागल। तऽ की करबै, अपने तऽ बुझबे करै छी, छेबे नहि करथिन। अच्छा। आ हमर देवर जे छथिन ने से बिस्कुट फैक्ट्री में काज करै छथिन, बुझलियै? लिअ, पानि चलि पीउ। गेलखिन हाँ, काज लाउ। करै लए। पानि शादी पीउ। ठीक भऽ जेतै ने तहन तऽ बुझबे करै छी, अगल बगल के दर दियाद सब अभी एबे तऽ हम लोग करथिन। उ टकरी एली हन देखे ला। तऽ ओएह ने से पहिले। हाँ, उ टकरी में के की कह रहा है। हाँ। आ जब ये सब कुछ फाइनल भऽ जेतै तऽ 20 आदमी एन्नी से रहतै, 20 आदमी ओन्नी से रहतै। हाँ हाँ। पूरा गाँव समाज सब रहतै। पूरा खानदान के ले के अबै, देखबै जे अहाँ हमर कते मौसा खानदान रहतै, है। फूफा रहतै, सीधे, मामा रहतै। पूछी ना कोनो मामा इंजीनियर- 4 गो। हाँ। कोनो इंजीनियर लड़का मौसा होतै 6 तऽ गो। 6 गो मौसा। 10 गो तऽ एनाहिते भऽ गेलै। अपने हो जाबै के पड़ा। आ तऽ की पानि पीउ ना। पी लेलियै, भऽ गेलै कनी की। बिस्कुट आनि कऽ नाश्ता आनि कऽ दहो ना। कहली अहाँ ओतऽ कोनो इंजीनियर लड़का छी? अब भी हाँ, हमरा बियाह करऽ के छै मौसी, पूछी ना। देखियौ, अभी पहिले जे एकरा देखे एलियन तकर पहिले फाइनल करू ने। पहिले इंजीनियरे खोज। अहाँ बाद में करू इंजीनियर क्या। ओकरा लताई में से कोनो लड़का हेतै ना, हम अपना भैया ला। ई कोन बिस्कुट पहिले है? हुआ दही। ई भेलै रस बिस्कुट भेलै। रस में रस चाय साथे देतकै ना तब ने पिए में। अबै छै चाय, अबै छै, कोनो बात। चायो अबै छै। खाना पीना सब किछु के व्यवस्था। अच्छा सुनू तऽ, लड़का अपने के छियै? ना मौसी के, हमरा बुझाइया लड़का ई होती। हाँ। हाँ। आ ई लड़का के भतीजा भेलै आ उ शायद भाय छी छोटका की। छोटे छोटे देखै के लगै छै। हाँ, मुड़नो नहीं भेल छै मौसी के, देखै नहीं छै या कहै छी हाँ, लटपट देखै छियै। भतीजे हेतै या न तऽ हाँ। न तऽ भगिना हेतै। देखियौ। हाँ। हम भेलै लड़का के भाई मझिला। अच्छा अच्छा। ई हमर भाई भेल छोटका। हाँ। आ ई भेल हमर बड़का। तीनों भाई छियै। लड़का भेलै ई। हाँ, लड़का ई भेल। इधर आबा भैया, शादी एकरे करबा के छै। एनी आबा, बैठ, प्रणाम करे सबके, प्रणाम करे ना, प्रणाम नहि, करे। भऽ गेलै, भऽ गेलै, एनाहिते अहाँ खुश रहू, जाउ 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 जाउ। भैया। मौसी गे, की? फोटो जे देखाने रही लड़का के। हाँ। तऽ मुँह तऽ एकरा से मिले, लेकिन एते एते नंबर के नहीं रहे, उ तऽ बंठा छी। अरे सुतल रहै, सुतल के फोटो रहै। ए तऽ ओढ़ना पर लम्बा लगे की। हाँ, सुन न, भेज दीजिए, केना करब हाय। से कह। देखी तऽ। से तऽ कहो माय। हैं? बंथा से करते हमर दीदी बियाह। मुँहे फुला देबो। हमरा तऽ बाजा के नहीं चाही मौसी, लेकिन बजै छियौ टुक टुक। अपना मिथिलांचल में पहिले के समय देखी, माय कहै छै तऽ हम कहियो कहियो बात सुनैत रहै छियै, लोथ हो, लांगर हो, कना हो, बता हो, जे हमसे भऽ जाइ ने। आब तऽ देखो देखी होइ छै, लेकिन पहिने देखा देखी किदनी नहि होइ, आ जेहन से करा दै तेहन पर दिन काटऽ पड़े कि ओकर दिन नहि कटै। हो सकै छै कि शनिचरी के अकरे से सुख होय, आ कहीं नमहरे से करा देबही आ सब दिन दारू पी के अतै आ पिटतै, सुख भेटतै ओकरा कहियो? नहि नहि, ई बात तऽ ठीक। तऽ भऽ सकै छै एकरे से ओकरा नसीब उदंती होय के होय। ताहि ले भगोनी आ ओनाहितो ई सब कर कुटुम छै, घर से ककरो नहीं भगाबऽ के चाही। कथी के अहाँ सब गुल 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 ना कर ना रहल छी? गुल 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 नहीं। देखियो, खाना हम पीना में सब की व्यवस्था हम होतै सब से चोरी की? छुप के वाला बात नहीं करै छी। जे लड़का है जे सामने में साक्षात प्रणाम है से देख सकते छी ना। हाँ। परिणाम अहाँ सबके सामने में है। आपस में अपन कहलिए भाई लड़की के बजाबू। किछ किछ पूछिए। तऽ पूछी ना। आइए। हाँ। एहिमे सेब आर न देलियै मिठाई आर। से कोई बात नहीं, राखल छै अहाँके अपन घर गेल या छै तऽ मार्केट लबै लए आबै छै हुआ वाला के। लेट भऽ गेलै, हम सब पहिले चलि गेलियै ना। कहलियै की जे की नाम भेल? हमर रंजीत भेलै। हम अहाँके सरहद लागब। हाँ, अब अखन बियाह हमर नहि भेलै या, हमरा से छोट छी हमर मौसी के बेटी सनीचरी, जकरा अहाँ से मतलब रिश्ता चलि रहल की रंजीत कुमार। हाँ। आ पापा के नाम की भेल? ई अजय है। ए, आ घर कतऽ भेल? घर हमर भऽ गेलै या भऽ गेलै बेहरा। बेहरे भऽ गेलै। ए, चलू, आ की करै छियै काज धाज? हम काज करै छियै, अथी वार्डमे जीतल छी। वार्ड में? वार्ड नंबर भेलै वार्ड नंबर 13 के वार्ड सदस्य। बहुत कठिनाई से जीतले भैया। मौसी कहै छलियै हो ना, देखिए एकर भाग, बाप रे बाप, भगबै छलियै तो। हाँ, वार्ड मेंबर भेली की? वार्ड मेंबर भेलै आ 20 लाख के टेंडर एकरा अंदर में है नल जल योजना के, ओहिमे से बुझियो 2 लाख खर्चा कऽ दे, 4 लाख लगा दे, 16 लाख के Solid तऽ मालिक बचतै। भेलै। अच्छा, पढ़ाई लिखाई मतलब चिट्ठिए पुर्जा जानै छियै कि? पढ़ने छलै तब ने जीतलियै, इंटर केने छियै। इंटर केने छी। लिअ, हमरो बहिन हमर मौसेरी बहिन पढ़ले लिखले छी। लबी लबी सनीचरी के लबी। नहि नहि, अभी तऽ नहि नहि, अभी देखू, गुण से तऽ ओकरे गुण कहल छै। जाइ छै देखन में छोट लागे घाव करे गंभीर, लेकिन अहाँ एते ऊँच पद पर छी जे हम कहियो सोच नहि सकै छली। हम कहली कि हुनकर अथी भतीजा चाहे भगिना उगिना होबै अहाँ। नहीं नहीं नहीं, छोट फूट के लागे तू कनि उठ हट जा, जाइयो। बैसा दे, आ बैस, एहि पर बैस। कहलियै कि जेल लगबै छियै केस में। खुश रहू खुश रहू, बैठ जाओ बैठ जाओ। इएह हमर लड़की छी, देखियौ मुँह कनि उघारि। ठीके है लड़की। जे पूछबा कहिया से पूछ लिया। हम्म। की नाम भेलै अपने के? सनिचरी कुमारी। अच्छा, पिताजी के? सुकल महतो। अच्छा, पिताजी है कि गुजर गेल? ना, गुजर गेल छथिन हमर तऽ मौसा। स्वर्ग लगाना छोड़ि देलियै? माय प्रमाण में ठाढ़े छी ताहि लेल सोचले होतै कि जे अच्छा जानते अच्छा छथिन। दादाजी के? बृहस्पति। हाँ, भऽ जाए। गांव घर के गांव देहात के नाम सब कुछ उठ पुटांगे रहे छै। हुनकर गाँव। हाँ हाँ, बृहस्पति नाम हेतै। गांव घर में देखे छियै नाम रहे फेकना तऽ अथी फेकन तऽ धऽ दे फेकना, अकार लगा देलक कोइ कार लगा देलक। हमरो बाबू के नाम नारदे छै। हाँ हाँ। नारद। माय के की नाम है? अंगूरी देवी। अच्छा, अंगूरी देवी भेलै। तऽ पढ़ल लिखल कते छियै? अबरी 10वां में गेलियै। अच्छा। एहि बेर गेबे कलियै? हम्म। एग्जाम नहि देलियै ने मैट्रिक के? नहीं, अगला साल हेतै। ओ, चलू तब तऽ ठीके छै। खाना पीना में की सब बना लै छियै? दालि भात, आलू के चोखा और मारो पसा लै छी, फुलकियो पका लै छी, सब कुछ आबै छै, सागो बना लै छी। सब चीज अबै छै खाना पोरो के पीना साग बना लै छियै? हम्म। पोरो के? हम्म। ओ, ओहिमे कथी सब डालै छै? कते में हल्दी पड़े है? हल्दी नहीं पड़ै छै सागमे। चलू, सिलाई कटाई बुनाई कंप्यूटर चलबे आबे है? नहीं, मैट्रिक के बाद सीखबै कंप्यूटर। ओ, आब तऽ सीखैके चाही। सरकार देखै छै कंप्यूटर सिखाबैके लेल योजना दऽ रहल है, ब्लॉक में कंप्यूटर प्रशिक्षण खोलि देलकनि। केना जाइ छै, फ्री में सिखाबै है। गेल रहियै लेकिन कहलकै मैट्रिक के सर्टिफिकेट रहतै ओ करवा। हँ, सही कहै छै भैया। अच्छा, हाँ। पहिले मैट्रिक पास कऽ लै छै ने तहन जाकऽ सीखतै। सही बात। चलू, बुझलियै? ठीके है। तऽ लड़की तऽ बुझी हमरा सबके पसंद है भैया। हाँ। लड़की तऽ बुझा हमरा पसंद है। अब शादी तोरा करे के है तऽ तू अगर पूछताछ करे ला चाहे छ तऽ जा पूछताछ कर। पूछे ला चाहे छ कि एते पर रिश्ता फाइनल कऽ दियै? पूछि लेबै ने। आँय? हमहूँ अथी पर पोस्ट पर छियै तऽ पूछि लेबाक चाही। हाँ हाँ, वार्ड नंबर छ है, अगला बेर तू वार्ड नंबर छ है, बियाह भऽ जेतै तऽ ओकरा मुखिया में फेर ठाढ़ करबह। हाँ। 5 वर्षी के बाद। ताहिके बाद सब जे पूछल ठोक जा जा जा, तऽ पूछल पूछल जा। लिअ, पूछ लिअ, कोई अच्छा, आदमी कै मुट्ठी खाइ छै? आदमी के पेट थोड़ी नापल छै जे के कै मुट्ठी, कोई दुइयो मुट्ठी खाइ छै, कोई एको। ककरो पेट 3.5 मुट्ठी के रहै छै अपना हाथ कनि से। बात हुनका कर दुनू के दुनू पूछे के। दियौ। अहाँ कम से बीचमे कम नहि- सब अपन अपन मुट्ठी से 5 मुट्ठी खाइ छै। तऽ भनसिया सबके खेनहार के मुट्ठी से थोड़ी बनबै छै, भनसिया तऽ अपना मुट्ठी से नहि बनबै जकरा छै। जते पेट मे तेना अटै कोइ छै तते अकेले खाइ रहै छै, कोइ किछो रहै छै तऽ करै छै ने अपन। हँ तऽ करै छै तऽ वही ने भनसिया ने खाना बनबै छै, तऽ उएहमे कोइ 100 ग्राम चावल खयलक, कोइ 150 ग्राम खयलक, कोइ 1 पौआ खयलक, तऽ पेट थोड़ी नापल रहै छै आदमीके। कभी एके गो रोटी आदमी खाइ छै, कभी दुइयो गो खा लै छै। आरो कुछ सवाल सब पूछबह तऽ पूछा। पढ़ले नहि छै जादे तऽ की पूछा न, पढ़ल नहीं हेतै से सवाल पूछा ना तू। मैट्रिक, मैट्रिक तक इंटर के नॉलेज तऽ हेबे इंटर केले छौ, मैट्रिक करिए वाला पूछा है ना तो पूछा। जाओ डॉग मीन्स क्या असगर में होता पूछे है? तो पूछ लिए, हाँ, जाओ। है, पूछै छै। हाँ पूछियो। डॉग मीन्स क्या होता है? कुत्ता। ओकर spelling? DOG dog, dog माने कुत्ता। इंग्लिशो जानै छै। हाँ। आरो कोनो पर्सनल बात करे के है, देखे के है? कनी देख लीतियै ने। अच्छा तऽ की ठीक है। ऐप छै, नहि हाँ छै। हाँ हाँ। जा ना। पर्सनल बात कऽ गप सप। हट अहाँ जा, सब अपन साइड भऽ जइयौ, लड़का लड़की के दुनू के आपस में बात करे दियौ। जिंदगी भर के सौदा है शादी विवाह। जाओ बेर जाओ। बेर नहीं होई है विवाह शादी। कने चलियौ ने, लागै छै नंगरा छै, नंगरा तो देखबा। उधर देखा ना, हमारा सबके नहीं पूछल, वहीं देखो ना, जाना और उधर। आप लंगड़ा रहे हैं। कौन बोलता है जो हम नंगरा रहे हैं? दौड़ाना है, कुदाना है। देखिए देखिए, अगर नंगर रहते तो हम कूदते हैं। अच्छा शादी देखिए, करेंगे? नंगर रहते तो हम कूदते। शादी करेंगे तो हाँ, एगो देखिए। गीत गा के गाना गाइए ना, डांस करेंगे। तो सीधे सीधे काहे ना बोलते हैं? काहे ला हमको ऐब लगाते हैं? कौन सा गाना चाहिए, भोजपुरी या मैथिली या हिंदी? भोजपुरी है नहीं तो। भोजपुरी में? हाँ। कौन वाला गाना दिए? ठीक है, गाते हैं। हम डांस नहीं करेंगे। तो क्या होगा, अपना दुनू गड़ा है तो क्या है करने में? उसी से तो कर सकते हैं ना, क्या है थी। कोरा में सट के उलट के पलट के दिले बार दैया तोर हो, कोरा में सट के उलट के पलट के दिले बार दैया तोर हो, बिजली के तार में भतारिया जे मैलस मने मने कैला मजबूर हो, हमारा पे लोही चाहे तनी तनी मुई चाहे अखिया से झरत रे लोर, राजा तनी जाई न बहरिया देख तारे भये गेल भोर, राजा तनी जाई न बहरिया देहिया टूटत पोरे पोरे, राजा तनी जाई न बहरिया। दोगला कमीना कुत्ता हरामी। देख देख, की भेलै, की भेलै, की भेलै, की भेलै, की भेलै, की भेलै? है हमरा भैया के केला मार छै? हमरा भैया के केला मार छै? है देखो देखो देखो, हाय। भेलै की? ई की भेलै? ई की भऽ रहल है? वार्ड नंबर पर हाथ उठाबे वाला के छी अहाँ? हां। की भेलौ? देखी न, ई एक हाथ में आनि कऽ हमरा तके से सब चीज देखबे करे छै न, पुछबे करे छै। खन उंगरी में ढोरी दे, अथी ढोरी में उंगरी दे छै, खन छाती उघारे छै, सब कुछ हो। बाप रे बाप, ई एलै हन बियाह कऽ तऽ लड़की देखे ला की एलै हन? देखो देखो, हाय। देखियौ देखियौ, यहाँ से बेसी हमरा उठा रहल छी दरवाजा पर। हे, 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 थम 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 थम। देखो, हाय। देखो देखो, हाय। देखियौ यौ, चल हम हे वार्ड नंबर 7 यौ, वार्ड नंबर 7 यौ, वार्ड नंबर 7 यौ। चल यार, घर में बियाह नहीं करके चल। यौ, हमरा बगल में मार खियाबेला यौ। चल। सुन ना, तोरा बहिन के तऽ देखा सुनी हेतौ ना, एना चल। करतौ तऽ हेतौ। ई घर में बियाह नहीं करके चल, निकल निकल। से पहिले कह ने, कुत्ता बिलाइ सब कहाँ। मरल रह जात कुमारे रह जात। अच्छा, राम राम देबै हन लड़का छै, बुझलियै? तऽ देखै मे छलै औना बौना, एकर चालि केहन छलै नहि से पहिले कहतौ। तोरा कहलियौ हम पहिले जे नहि करब जे ओकरा से बियाह नहि भेलै। एक तऽ पहिले हमरा लड़का नहि पसंद रहो। कम से कम बेटी के हाइट देख ली तेरा, तकर बाद तू फाइनल कर। दोसर में सोचल बेचारी बेचारी जे माय गरीब या अपना कऽ दैया तऽ कऽ लै छी, जात के हिले लागि जायब। सरद हुआ बताबी तऽ वार्ड मेंबर छी आ ओकर ई करनामा, एकरा एहने तऽ 50 गो मौगी छौड़ी के बजबैत होतै। हाँ, से कहै छी तोरा, हम जखने देखलियै ओकरा तऽ हम कहलियै, तू कहली जे गुण छै, कऽ हमरा ले। भेल कि जे लड़का से पहिले दोसर छी, कह। लड़का के ई भतीजा होतै न तऽ ओकर भगिना होतै। चल, कोनो बात नहीं। मजबूरी के फायदा उठबै लए आयल छलै। से पहिले कहल, आइ हमरा पास मर्द नहि यऽ तऽ कुछ तऽ कुछ कऽ देतै। से कह पहिले, हम एहन नहि करब, हम दोसर खोजि कऽ कते नीक।